नमस्कार फ्रेंड, केहन छी अहाँ सब? बहुत दिनके बाद हम चाट विद राजन में एलहुँ हैं अपन नव टॉपिक के संगे। कनिक हम रेगुलर नहि रहि पाबि रहल छी, लेकिन रेगुलर रहबाक कोशिश हम करब। आइ आजुक हमर टॉपिक यऽ इंडिया भारतके जे लड़ाइ पसरल छै सौंसे देशमे, आखिर ई लड़ाइ की छै, आओर जानी जे ई लड़ाइ की छै आओर कतऽसँ ई शुरू भेलै, एकर पीछाँके बैकग्राउंड की छै। हाल ही में भारत सरकार द्वारा एकटा G20 देशके राष्ट्रीय अध्यक्षके एकटा पत्र जारी भेलै, जे राष्ट्रपति भवनसँ जारी भेलै। ओहिमे प्रेसिडेंट रिपब्लिक ऑफ इंडिया जगह पर प्रेसिडेंट ऑफ भारत लिखल रहै। ई पत्र जारी होइते पक्ष आ विपक्षमे बयानबाजी शुरू भऽ गेलै, एक दोसरा पर निशाना साधब शुरू कऽ देलकै। लेकिन की क्वेश्चन ई उठै छै कि की ई जे विवाद भऽ रहल छै, कि जे ई बयानबाजी भऽ रहल छै, ई बेतुका विवाद छै? हमरा अनुसार तऽ ई बेतुके छै, किएकि इंडिया जे छै सएह भारत छै, जे भारत छै सएह इंडिया छै। आओर बात करी हम कि इंडिया शब्द कतऽसँ एलै, भारत शब्द कतऽसँ एलै, या नामकरण जे कयल जेतै एकर की प्रभाव पड़तै, जे संविधानविदके बात करी तऽ संविधानविद सब सेहो बँटल छथि एहिमे। सब अपन अपन अलग अलग राय दऽ रहल छथिन। भारतक संविधानक पहिल आर्टिकल कहै छै कि India that is Bharat is union of states. एकर मतलब भेलै कि भारत आ इंडिया दुनू अलग अलग नाम नहि छै, अहाँ दुनू नामक प्रयोग कए सकै छी, चाहे अहाँ कोनो सरकारक जे लेटर पैड होइ छै ओहिपर या कतहु आर दुनू नामके प्रयोग कए सकै छी। दुनू नाम ने गलत छै, ने ही असंवैधानिक छै। हालाँकि जे संविधानविद सब छथि, कानूनके जानकार सब छथि, ओ एहि पर बटल छथि। हुनकर कहब छनि जे जे आर्टिकल 77 मे गवर्नमेंट ऑफ इंडिया लिखल छै, ना कि भारत लिखल छै। आर्टिकल 52 मे सेहो प्रेसिडेंट ऑफ इंडिया लिखल छै। किछुके कहब छै जे पहिल आर्टिकलमे इंडिया भारत दुओ लिखल छै, तेँ भारतके प्रयोग करू वा इंडियाके, दुओ एके गप छै। एखन तक ई क्लियर नहि भेल कि सरकार दुनू नामक अदला बदली के प्रयोग करबा पर जोर दऽ रहल छै या भारत खाली या भारत खाली करल जा रहल छै इंडियाके जगह पर। सरकार दिससँ नहि एखन तक कोनो नहि कोनो ड्राफ्ट छै, नहि कोनो सरकारके बयानबाजी छै। तऽ ई मात्र एकटा अटक्करटा छै आओर एकर जकर पाछू कोनो प्रमाणिक जे सबूत होइ छै से कोनो सबूत नहि छै या कोनो भी एहन ड्राफ्ट नहि छै जाहिपर गप कयल जा सकै कि नहि भारत सरकार नाम बदलल जा रहल छै। मानि लिअ जे सरकार संविधानक पहिल आर्टिकलके बदलि दैतो छै, तऽ सरकारके जे जतेक संस्थान छै ने, तऽ जेना रिजर्व बैंक ऑफ इंडिया छै, सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया छै या चीफ जस्टिस ऑफ इंडिया छै, तऽ एहि सबमे सरकारके नाम सेहो बदलऽ पड़तै। आओर तकर बाद जे संविधानमे जतऽ जतऽ इंडिया लिखल छै, ओतऽ सब लेल संविधान संशोधन सरकार मानि लिअ नाम बदलिओ दै छै, संविधानके सभटा संशोधन विधेयक आनिओ दै छै, तकर बादो कोर्टके सोझाँ एकटा कानूनी लफड़ा सरकारके सोझाँ ठाढ़ हेतै। हालहिमे जे 2020मे सुप्रीम कोर्टमे एकटा पिटिशन दायर कयल गेल रहै, जाहिमे कहल गेल रहै कि जे इंडियाके नाम भारत कयल जाय, सुप्रीम कोर्ट ई कहैत ओ पिटिशनके खारिज कऽ देलकै कि भारत आ इंडिया दुनू नाम संविधानमे छै, तेँ अहाँके जे प्रयोग करबाक यऽ से करू, एहिमे एकरा बदलबाक कोनो बेगरता नहि छै। तऽ जखन नाम चेंज हेतै तऽ सरकारक सोझाँ जे कानूनी लफड़ा छै या जे राजनीतिक बयानबाजी छै, से सब तऽ हेबे करतै। आओर सरकार अगर नाम चेंज होइपर तुलि गेल छै तऽ ई भऽ सकै छै। ई नाम चेंज होनाइ कोनो बड़का गप नहि छै। अहाँ देखियौ, हालहिमे जे तुर्कीके नाम बदलि कऽ तुर्कीए भए गेलै, तेना इंडियाके इंडिया भारत दुनू हेबाक बदला एकटा नाम होइ भारत, तऽ कोनो बड़का गप नहि छै। लेकिन एकर पाछू छै जे एकर पाछू ह्यूज कॉस्ट खर्चा करऽ पड़ै छै सरकारके। की सरकार ई बेतुका चीज लेल ह्यूज कॉस्ट करै लेल तैयार छै? आ की सरकार अपन वेलफेयर स्कीम दिससँ जे जे पाइ खर्च करतै ई बेतुका चीज पर, जाहिमे इंडिया भारत दुनू अहाँके संविधानमे अछि, तऽ अहाँके जे प्रयोग करबाक यऽ से करू, तऽ एहि फ्यूटाइल एक्सरसाइज पर, जकरासँ किछु रिजल्ट छै नहि, जकर कोनो रिजल्ट नहि छै, ओहिपर नाम बदलिके सरकारके की ओ ओहिपर पाइ खर्च करै लेल तैयार छै? आओर की वेलफेयर स्कीम्स पर सरकार पाइ नहि खर्च कऽ सकै छै, एजुकेशन पर, हेल्थ पर? तऽ एकटा सवाल बनै छै, लेकिन सवाल छै। देखियौ, आगाँ कोनो अपडेट होइ छै तऽ अहाँ सबके हम बतायब।